प्रणाम, स्वागत अछि अपने सबके एक बेर फेरसँ मिथिला 24/7 न्यूज पर। हम अनिल झा उपस्थित छी अपने सबके बीच एगो विशेष खबरके संग। अपने सबके बता दी जे कोनो भी फेसबुक या व्हाट्सएप पर मैसेज अबै छै, नाना प्रकारके मैसेज अबै छै, जाहिमे अफवाहिक मैसेज ज्यादातर देखल जाइत अछि। जे माहौल छै कोरोना वायरसके, ताहिके लऽ कऽ अनेको प्रकारके अफवाह, जकरा हम अहाँ पड़ताल केने बिना ओकरा आगू फॉरवर्ड कऽ दै छियै, दोसर आदमी तक भेज दै छियै बिना ई जाँच केने जे की बात सत्य छै कि झूठ छै। तऽ ताहिके लेल एगो प्रशासन बहुत सख्त भऽ गेल छथि आओर ओहि आदमी पर प्रशासनिक कार्रवाई सेहो हैत। ताहि लए कऽ अपने सब सुनी श्री गुप्तेश्वर पांडे जी जे बिहार के डीजीपी छथि हुनकर ई बात। नमस्कार, मैं गुप्तेश्वर पांडे, डीजीपी बिहार। कोरोना के बारे में बहुत अफवाहें भी फैलाई जा रही हैं और सोशल मीडिया के माध्यम से कुछ लोग इसका इतना दुरुपयोग कर रहे हैं, दो समुदायों में नफरत फैले, द्वेष फैले, इस तरह के पोस्ट भी डाल रहे हैं और झूठी खबरें भी चला रहे हैं, बिना सत्यापन किए हुए खबरें चला रहे हैं। ये संकट का समय है। ये अपनी जिम्मेदारी को समझना चाहिए सारे लोगों को जो सोशल मीडिया से जुड़े हुए हैं कि कोई सूचना जो प्रशासन द्वारा सत्यापित नहीं, उस तरह की सूचना नहीं फैलाए और जो भड़काऊ पोस्ट डालते हैं जिससे दो समुदायों के बीच में नफरत फैले, ऐसे लोगों के खिलाफ हम मुकदमा करके उनको जेल भेज रहे हैं। कई लोगों को भेजा है, आगे भी भेजेंगे और ऐसे पोस्ट को जो शेयर करेंगे उनको भी नहीं छोड़ेंगे। ये गलत है। बिहार सांप्रदायिक सद्भाव की भूमि है। प्रेम, भाईचारा का संदेश पूरी दुनिया में यहाँ से गया है और इसको हमें बनाए रखना है। अपना सुनलहुँ हुनकर बात और कहब जे बिना जांच पड़ताल केने कोनो भी मैसेजके, कोनो भी सूचनाके अपने एक दोसरसँ प्रसारित नहि करी, कोनो भी मैसेज बिना जँचने फॉरवर्ड नहि करी, किएक तऽ एहि मैसेजसँ अनेको लोक प्रभावित होइ छै। तऽ ताहि दुआरे कहब जे एहिपर कानूनी सख्त कार्रवाइके आदेश छै, तऽ तेँ कोनो भी मैसेज, कोनो भी सूचना बिना जानकारीके, बिना ओकर पड़तालके फॉरवर्ड नहि करी। आओर इएह आशाके सङ्ग अपने सबसँ विदा लै छी। एक बेर फेरसँ पुनः उपस्थित हैब किछु नव खबरके सङ्ग। ताबत तकके लेल धन्यवाद।